आइ तऽ दिमाग खराब अछि, खाली केओ टोकि दिए तकर बाद तऽ बुझिए जेतै जे ककरासँ पाला पड़ल अछि। कोइ देखाइयो नहि दैया, केकरासँ पुछियै? एहि बौआसँ पूछै छियै। बौआ, एम्हर आबऽ तऽ। की भेला? हमर बेटा छ। इएह बियाह करेबाक छ? अरे सर, एना किया ऐठ कऽ बजै छै रौ? ऐठ कऽ बाजू या मोड़ि कऽ बाजू, तोरा ताहिसँ मतलब छ? हम अपन बाप के तऽ मोजरे नहि दै छियै, आ तू के छ? बाप के नहि मोजर दै छी ने, बापक बाप के तऽ मोजर देबही ने रौ सार। क्या दिए मोजर? बाजा, क्या दिए मोजर? तू के छ जे मोजर दी? जे काम छ से बाज। रौ, किछु काम तऽ नहि छलै, लेकिन किछु पुछबाक छलै। हाँ, बाज न, तखन से क्या माथा चटै छल? ए रौ, तू हमर माथा चटै छलै कि हम तोहर माथा चटै छलियौ? हौ, फेर चाटऽ लगल, फेर चाटऽ लगल तू। कथी चाटऽ लगलियौ रौ? माथा हो माथा। तू की बुझि गेल हक? अच्छा चल, हटब ई सब बात के, तोरा जे पूछबाक छ से पूछ। हाँ, तऽ ई रास्ता कतऽ जाइ छै बौआ? बाबा, फेर से कह देलियै वएह बात पकड़ै वाला। ई रास्ता कतौ नहि जाइ छै, ई रास्ता एतै रहै छै। अहाँके जतऽ जेबाक अछि से जाउ, ठीक? बाउ बाउ, हमरासँ गलती भेल जे अहाँसँ हम रास्ता पुछलहुँ। गोर लगै छी सरकार, आब हम जा सकै छी? नहीं नहीं, रुकिए जा न, चाय नाश्ता ऊपर से एक किलो पानो के व्यवस्था कइए दै छियै। तू कहै छ तऽ हम रुकिए जायब। बाबा, केहन लगल मजाक? चलो तऽ आब निकल निकल। मारो। आइ कोन सार के मुँह देख कऽ उठली, आइ पूरा दिन खराब भऽ गेल। एहन बपजेठ छौड़ा से आइ तक नहि भेंट भेल छल। 1000 एंचोद मरल हैत तब ई सार पैदा लेने हैत। दोस्त, ओहि भोमरा में जे जाल लगेने रही, एकोटा फंसलो कि नहीं माछ ताछ? ई सौराठी के बेला लौराठिए फंस गेलै यौ की। अरे देख, चुलफुकना जा रहा है। बजाओ बजाओ बजाओ, ओकरा से एंजॉय ले, बजाओ। इधर इधर। आइए। इधर। की भेलो रे? बस। कतऽ गेल छली रे? तोरा कोन मतलब छै रे? एना किया टटिया जकाँ बजै छै रे? पाइ देने छै रौ धीरे बजै के। की भेलो रे? हैत की जे तू कहाँ तनी होशियार भऽ गेलै बेसी। होशियार कथी के रे? लोक रसगुल्ला छै, बियाह दान करै छै। बियाह के बरियाती जे नहि लऽ गेलही, घटक के बैठ के कहि देबो, लड़का लड़का पेदार छै। अरे पागल है ए दोस्त, केहन बात बजै छै? एक तऽ एते दिन के बाद बियाह लागल बा, तू हो तोर बच्चा छै। आबे, बैठ बैठ बैठ। रौ बहिन, हमर बियाह नहि होइया ताहि दुआरे तोहर बियाह तोड़ऽ चाहै छियौ ने रौ? हे देश नहीं, तोर बहुत दिन बाद लगलिए लोकनिया लऽ जेबो, समोसा दिएबो नाश्ता में तोरा। देबी ने? हाँ। चल, भऽ गेल, तखन तोड़बो तोहर बियाह की। ठीक ठीक, चल। अहाँ अपना साइड से बियाह करा देबै ने यौ? हम अपना साइड से करा किया नहीं देबै? करा देब दोस्त, करा देब। दोस्त, गाना सुनो तऽ बहुत दिन से तोहर गाना नहीं सुनलियौ। कोन गाना सुनबी? तू जे सुना दे। उजरा वाला आबै। अरे तू पियर के वाला गाबि नहीं दही। सुना दे। ईयरफोन दिया तऽ कनि लगतै जेना स्टूडियो में। ए, लिअ ना, बिल्कुल लिअ। तू करू। हाँ हाँ। उजर उजर केस तोहर, वाइट वाइट चमको, लगने छै कोन पाउडर, गम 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 को। ए, आग लगा दे दोस्त, आग लगा दे, आग लगा दे। आगा जेतै। आगा, बहुत आगा। ए, हम जाइ छियौ। रौ भाई, कतऽ यौ? तोरा सब संगे नहि रहबो। ओ बॉय। रौ भाई। नमस्कार अहाँ सब गोटे के, हम दीपक झा फेर से ही अहाँ सबके बीच में एगो वीडियो लऽ के एलहुँ, जेकि हमर ई पीपीआर के टीम बहुते मेहनत केलथि ई वीडियो में। जेकि दशरथ जी बहुते नीक रोल निभेने छलथि एहिमे, कैमरामैन बहुते मेहनत केलथि एहिमे रोहित जी, आओर संगे हमर राइटर बाबू जे पाछामे ठाढ़ छथि मुकेश जी, आओर वीडियोके जे प्रस्तुतकर्ता छथि कृष्णा मंडल जी। आशा करै छी अहाँ सबके वीडियो नीक लागत तऽ कमेंट करब, लाइक करब, शेयर करब, आगि लगा देबै, सब्सक्राइब सेहो कऽ देबै। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल।